नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करब मुख्य समाचार से। प्रदेश के स्थायी राजधानी आ नामक विषय में सुझाव के लेल आयोग गठन, आयोग के 45 दिन के मियाद। नेपाल प्रहरी सँ देशभरि सामुदायिक प्रहरी साझेदारी अभियान शुरू, महिला हिंसा रोक प्रदेश 2 में सेहो हेलो सीएम एप सार्वजनिक। राष्ट्रपति भण्डारी 3 दिनक कतार भ्रमण में मंत्री परिषद सँ स्वीकृति देल गेल। अस्थायी करार तथा मजदूरी में काज करऽवाला कर्मचारी सब आंदोलन में स्वतः स्थायी कर दबाव देव संघीय मंत्रालय में धरना। पर्सा क्रिकेट टूर्नामेंट में जूनियर तर्फ होली एंजल मास्कोटा, सीनियर तर्फ विद्या सदन विजयी। आप समाचार विस्तार से। प्रदेश नंबर 2 के मंत्री परिषद प्रदेश स्थायी राजधानी आ नामांकन विषय में आयोग गठन कयने अछि। काल्हि बैसल मंत्री परिषद बैठक प्रदेश 2 के स्थायी राजधानी आ नामांकन के विषय में सुझाव के लेल आयोग गठन केलक अछि। प्रदेशक स्थायी राजधानी आ नामांकन के लेल संवाद तथा सुझाव आयोग गठन करबाक निर्णय कयल गेल अछि। डाक्टर हरिवंश झा के संयोजकत्व में गठन कयल गेल आयोग के सदस्य में मोहनलाल चौधरी आ राम प्रवेश पैठा रहल अछि। ई आयोग के प्रदेश स्थायी राजधानी आ नामांकन के विषय में 45 दिन भीतर सुझाव सहित के प्रतिवेदन पेश कर समय सीमा तोकल गेल अछि। प्रदेश 2 के स्थायी राजधानी आ नामांकन के तोकबाक लेल विधेयक आन विलम्ब केला बाद विपक्षी दल सब प्रदेश सरकार के आलोचना करैत आबि रहल अछि। नेपाल प्रहरी समुदाय प्रहरी साझेदारी कार्यक्रम सञ्चालन केलक अछि। शान्तिपूर्ण आ सुरक्षित समाज निर्माण करबाक उद्देश्य के साथ नेपाल प्रहरी काल्हि राष्ट्रव्यापी रूप में समुदाय प्रहरी साझेदारी कार्यक्रम सञ्चालन केलक अछि। गृहमन्त्री रामबहादुर थापा काठमाडौँ में समारोह के बीच कार्यक्रम के शुभारम्भ करैत देश के समृद्ध बनाब एहिसँ महत्वपूर्ण योगदान पहुँचेबाक विश्वास व्यक्त केलनि अछि। ओ शान्ति कायम कऽ कऽ देश के समृद्ध बनेबाक सरकारक लक्ष्य हासिल कर नेपाल प्रहरी ई कार्यक्रम सञ्चालन कऽ कऽ ऐतिहासिक योगदान देबाक सेहो दावी केलनि अछि। शान्तिपूर्ण आ सुरक्षित समाजक लेल ई कार्यक्रम ऐतिहासिक हेबाक सेहो गृहमन्त्री थापा कहब छल। प्रहरीले एउटा नयाँ पहल कदमीको थालनी गरेको छ र शान्तिपूर्ण र सुरक्षित समाजका लागि यो एउटा ऐतिहासिक पहल कदमीको रूपमा मैले आजको यस कार्यक्रमलाई अनुभूति गरेको छु। आज देशव्यापी रूपमा 7वटा प्रदेशमा एउटा नयाँ पहल कदमी सुरु भएको छ नेपाल प्रहरीको नेतृत्वमा र यसको लक्ष्य भनेको हामीले नेपाललाई एउटा समृद्ध बनाउने, समृद्ध नेपाल र सुखी नेपाली, यो लक्ष्य हासिल गर्नको निम्ति यो पहल कदमीको थालनी गरिएको छ र निश्चय पनि समृद्ध नेपाल र सुखी नेपालीको लक्ष्य हासिल गर्नको निम्ति हामीले मुलुकमा एउटा दिगो शान्तिको स्थापना गर्न जरुरी हुन्छ, एउटा सुरक्षित समाजको स्थापना गर्न जरुरी हुन्छ, हामीले मुलुकमा एउटा सुशासन कायम गर्न जरुरी हुन्छ र हामीले अपराधलाई, सबै प्रकारका अपराधहरूलाई निस्तेज र नियन्त्रण गर्न जरुरी हुन्छ। त्यसकारणले हामीले समृद्ध नेपाल र सुखी नेपालीको लक्ष्य हासिल गर्न, एउटा शान्तिपूर्ण र सुरक्षित समाजको निर्माण गर्न र नेपाली जनताले, मुलुकले। कार्यक्रम में प्रहरी महानिरीक्षक समेन्द्र खनाल समाज में शान्ति स्थापना कर ई कार्यक्रम सञ्चालन कर परल बतौलनि अछि। ओ 4 महीना का अध्ययन बाद सञ्चालन कयल गेल ई कार्यक्रम समाज में शान्ति कायम करबाक विश्वास व्यक्त केलनि अछि। केन्द्र सँ प्रदेश आ 77टा जिला में एक साथ सञ्चालन कयल गेल ई कार्यक्रम शान्तिपूर्ण आ सुरक्षित समाज निर्माण के लेल महत्वपूर्ण योगदान देबाक विश्वास कयल गेल अछि। हर प्रहर गांव नगरी टोल टोल में नेपाल प्रहरी मूल नारा तय कयल गेल ई कार्यक्रम देशभरि के टोल टोल में सञ्चालन कयल जायत। देश में हत्या, बलात्कार लगायतक जघन्य अपराधक घटना बढ़ैत जा रहल समय समुदाय संग मिलकर एहन जघन्य अपराध घटना नियंत्रण कर नेपाल प्रहरी ई कार्यक्रम सञ्चालन कयने अछि। एहिबीच प्रदेश 2 में सेहो नेपाल प्रहरी समुदाय प्रहरी साझेदारी अभियान शुरू केलक अछि। ओहि अवसर में जनकपुर धाम में भेल कार्यक्रम के बीच प्रदेशक महिला, युवती आ छात्र सब ऊपर होबऽवाला हिंसा के लक्षित क क प्रदेश सरकार हेलो सीएम एप्स समेत सार्वजनिक कयल गेल अछि। एंड्रॉइड मोबाइल में ई ऐप रहल खंड में आपातकालीन अवस्था में मोबाइल 2-4 बेर हिलौला से प्रहरी कंट्रोल रूम सहित प्रहरी अधिकारी सबके फोन जायता तत्काले सुरक्षा के व्यवस्था कयल जेबाक लेल ऐप बनाओल गेल अछि। प्रदेशक मुख्यमंत्री लालबाबू राउत नेपाल प्रहरी संघ प्रदेश स्थानीय सरकार संग समन्वय करैत संहिताक भावना अनुसार आगा बढ़बाक विश्वास व्यक्त केलनि अछि। कार्यक्रम में प्रदेशक आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव भर्खर प्रदेश सभा से पारित भेल प्रदेश प्रहरी ऐन अनुसार प्रहरी भर्ना कयल गेला पर आरक्षण में 50% महिला के सुरक्षित कयल गेल बतौलनि अछि। महिला सबक हाथ में बंदूक नहि भेला धरि अपराधी सब नहि डराइत कहैत मंत्री यादव महिला मैत्री प्रहरी आवश्यक रहल बतौलनि अछि। देशव्यापी कार्यक्रम अनुसार भेल कार्यक्रम में जनकपुर धामक उप प्रमुख रीता मिश्र स्थानीय सरकार के तरफ से प्रहरी के अभियान के एकताबद्धता जनौने छल। तहिना सामाजिक विकास मंत्री नमल किशोर शाह शुभकामना मंतव्य राखने छलथि। कार्यक्रम में प्रदेश प्रहरी प्रमुख हरि बहादुर पाल, संघीय प्रहरी कार्यालय जनकपुर के प्रमुख प्रहरी वरिष्ठ उपरीक्षक शेखर कोइराला सहित उपस्थिति छल। नेपाल प्रहरी स्थानीय तह समुदाय सामाजिक संघ संस्था तथा विद्यालय तह में प्रहरी अपन गतिविधि सक्रिय करबाक उद्देश्य के साथ देशभरि के एक ही साथ अभियान शुरू कयने अछि। शांतिपूर्ण एवं सुरक्षित समाजक लेल कहैत शुरू साझेदारी में प्रहरी स्थानीय तह सामुदायिक सामाजिक संस्था आ विद्यालय संग सहकार्य में जोड़ देने छलथि। एम्हर आयोजक नेपाल प्रहरी अतिथि लेल नीक व्यवस्था नहि केने पर सहभागी सब आक्रोश व्यक्त कयने छल। नगर आ गांव के प्रमुख स वडा सदस्य सब विद्यार्थी आ विभिन्न क्षेत्र क कुल 2000 के कार्यक्रम में बजाओल गेलो पर बैसेबाक व्यवस्था मात्र 500 के लेल कयल गेल पर स्थानीय तह के प्रमुख सब समेत बैस नहि पौला बाद सभास्थल बाहर ठाढ़ भेल छल। किछु दिन पहिने पार्टी छ जनकपुर में कयल गेल शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में नेकपाक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल सब प्रदेश 2 के मुख्यमंत्री के केंद्र के ओवरटेक नहि कर कहि क देल गेल चेतावनी प्रति टीका टिप्पणी होबय लागल अछि। एक रिपोर्ट। अनुरोध गर्न चाहन्छु संघीय मन्त्रीज्यूहरूलाई कि तपाईहरू हामीलाई समयमा कर्मचारी पठाइदिनु। करारे नैले चाहिँ प्रदेश सभाभित्र छ। म यहाँहरूको मार्फत म जानकारी गराउन चाहन्छु कि यदि संघीय सरकारबाट कर्मचारी हामीलाई आपूर्ति हुन सकेन भने प्रदेश सरकारले करार पास गरेर आवश्यक कर्मचारीको पदपूर्ति गर्छ। संघीय लोकतान्त्रिक गणतन्त्रको संविधान बनाउने, समावेशी र समानुपातिक मान्यतालाई स्थापित गरेर अगाडि आउने नेतृत्वलाई उछिना पाछिन गर्ने गरी, बाटोमा दुर्घटना हुने गरी ओभरटेक गर्न खोज्नु गल्ती हुन्छ। म मुख्यमन्त्रीजीलाई भन्न चाहन्छु, तपाई ओभरटेक गर्न थाल्नुभयो भने दुर्घटनाको खतरा हुन्छ। दुर्घटना ननिम्त्याउँ, तपाईको मागप्रति म गम्भीर छु, संवेदनशील छु। यी वाक युद्ध बीतल कार्तिक 6 गते जनकपुर में आयोजित नेपाल कम्युनिस्ट पार्टी के शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में पार्टी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचंड आ प्रदेशक मुख्यमंत्री लालबाबू राउत बीच के अछि। बहुत चर्चा में रहल ई वाक युद्ध प्रति विभिन्न टिक्का टिप्पणी समेत होबय लागल अछि। प्रदेशक आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव जनकपुर में एकटा कार्यक्रम के संबोधन करैत स्वयं सब संघीय सरकार के नहि भ संघीय सरकार अपना सबके कामकाज के ओवरटेक करऽ चाहि रहल आरोप लगौलनि अछि। वही बाचा पर कायम रह के प्रयास प्रदेश नंबर 2 के सरकार के हमरा सबके केकरो ओवरटेक करे के आवश्यकता नहीं, हम सब ओवरटेक करे के प्रयासो नहीं छी। हम सब सीधे जनता के जे बाचा देने छे वही बाचा पर प्रदेश सरकार खरा उतर के प्रयास कर रहल छै। अखनो सारा विभेद छै। कार्तिक 6 गते के शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में नेकपाक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचंड प्रदेश सरकार संघीय सरकार के ओवरटेक कर रहल आ ओना क नहि धरफराए मुख्यमंत्री के चेतावनी देने छलनि। प्रदेशक आंतरिक मामिला तथा कानून मंत्री यादव स्वयं सब चुनाव में जनता के केने वचनबद्धता पूरा करबाक लेल कोनो समेत कदम चालऽ बाध्य होयबाक बतौने छलनि। 5 लाख जनसंख्या भेल प्रदेश आ 56 लाख जनसंख्या भेल प्रदेश के बराबर बजट छुटिया कऽ संघीय सरकार संघीयता ऊपर आक्रमण केने हुनक आरोप छलनि। प्रदेश सरकार चलाबऽ 5000 कर्मचारी आवश्यक पड़ैत अछि, मुदा मात्र 250 कर्मचारी एखन रहल प्रति समेत ओ आक्रोश व्यक्त केने छलनि। एम्हर नेपाली कांग्रेस प्रदेश सरकार के पक्ष में खाड़ भेल अछि। नेपाली कांग्रेसक विभिन्न शीर्ष नेता लोकनि समेत प्रदेश नंबर 2 के सरकार के नेकपाक अध्यक्ष प्रचण्ड देने चेतावनी के विरोध क रहल अछि। एहि बीच कांग्रेस प्रदेश नंबर 2 के संसदीय दलक नेता रामसरोज यादव नेकपाक अध्यक्ष दाहाल के ओना क नहि बजबाक चाही आ हुनका संविधाने नहि बुझल दावी केलनि अछि। प्रचण्ड सनक नेता के एहि रूप में नहि बाजक चाही, पहिले संविधान के अध्ययन कऽ लेबाक चाही। प्रदेश प्रहरी प्रदेश के राखऽ के अधिकार छै सन 268 धारा। हम कहै छी प्रचण्ड के संहिता में अपन अपन अधिकार होइ छै, स्थानीय तह के, प्रदेश के, ताहिके बाद में केंद्र के। उनका ई धमकी देबऽ के अधिकार के देलकै, नहि धमकी देबऽ के चाही। प्रचण्ड के एहि रूप में बजनाइ तऽ जबरदस्ती भेलै, तानाशाही बात भेलै। नेता यादव संविधान के मर्म आ भावना अनुसारे प्रदेश प्रहरी एन लाओल गेल दावी करैत प्रदेश सरकार के मनोबल बढ़ाबऽ के बदला में मनोबल घटाबऽ के काम केने कहैत प्रचण्ड सन के ओतेक बड़का नेता के ओहन बात शोभनीय नहीं रहल बतौलनि। ओ एखन प्रदेश प्रहरी रहिती तऽ कंचनपुर के निर्मला पंत के हत्या घटना में केंद्रीय सरकार आ संघीय पुलिस के अतेक माथ दुखाई के विषय नहीं होती धारणा रखै छथि। ई बात बहुत बेठीक छै, सब अपना अधिकार के दायरा में रहो। अहाँके मानि लिअ 6 महीना प्रहरी बिल नहीं लेबै आ आइए शांति सुरक्षा में खलल पड़ि रहल छै, बलात्कार के घटना भऽ रहल छै, महिला हिंसा के घटना भऽ रहल छै, ओकर जिम्मेवारी के लेतै? एकटा उदाहरण स्वरूप प्रतिनिधि उदाहरण के रूप में निर्मला पंत के हत्याकांड, ओहिठाम के सरकार के पुलिस अपन प्रशासन रहते तऽ आइ की कहै छै केंद्र के एहिमे मेहनतिया केंद्र जे बदनाम भरल छै, बदनामी नहीं होते, प्रदेश सरकार के जिम्मा में रहते। केंद्र सरकार में पुलिस प्रशासन छै आ केंद्र सरकार अखन आब 3 महीना से बेसी भऽ गेलै, वह हत्याकांड के पता नहीं लगा रहल छै। एहन गतिविधि सबसँ प्रदेश सरकार आ संघीय सरकार बीच के तालमेल गड़बड़ा रहल ओहिना स्पष्ट नजर अबैत अछि। कांग्रेसक नेता यादव के अनुसार जल्दिए एकटा और प्रदेश समेत प्रहरी एन लाबत जा रहल हुनक कहब छलनि। एम्हर प्रदेश सरकार कर्मचारी अपूग रहल कहैत कर्मचारी भरनाक लेल करार एन प्रदेश सभा में प्रस्तुत कऽ चुकल अछि तऽ लोक सेवा आयोग एन समेत लेबाक तैयारी कऽ रहल अछि। सरकार के नेतृत्वकर्ता दल फोरम आ राजपा के नेता सभक अनुसार संघीयता समाप्त करबाक षड्यंत्र भऽ रहलासँ केकरो मुँह ताकि कऽ आ बैसक के अवस्था नहीं रहल आ प्रदेश सरकार के मजबूत बनाबऽ विभिन्न एन कानून सब धमाधम लाबऽ पड़बाक बतबैत छथि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम। समाचार में व्यावसायिक विश्राम। विश्राम के बाद समाचार में स्वागत है। बाकी प्रसंग देशक तीनू तहक सरकार शिक्षा स्तर सुधार करबा कहैत आबि रहल अछि, मुदा विद्यालय भीतर विकृति आ राजनीतिक बढ़लासँ विद्यालय शिक्षाक मंदिर से बेसी व्यक्तिगत आंदोलन के स्रोत बनल अछि। एक रिपोर्ट। ई धनुषाक जनकपुरधाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 20 देवपुरा स्थित श्री जनता माध्यमिक विद्यालय अछि, जकर 2009 साल में स्थापना भेल छल। एहि विद्यालय के अधीनस्थ संपत्ति मध्ये करीब 6-7 टा पोखरि, एकटा स्थानीय बाजार आ 2 बीघा खेत समेत अछि, जकर आमदनी वार्षिक जोड़ल जाय तऽ करीब 25 लाख रुपया होइत अछि। मुदा महसूल नहीं तिरने कहैत विद्यालय में विद्युत प्राधिकरण बिजली के लाइन कटने करीब 2 महीना से बेसी होबय लागल अछि आ एखनो धरि बिजली के लाइन नहीं जोड़ायल अछि। अपन आधारभूत आवश्यकता है एकदम पावे वाला चीज छी, ओहो चीज अहाँ सब जे नहीं देबै तऽ हम सब केला पढ़ाइ केला नीक सब अथी करब, ई बात सब जे भेलै। ओहिके बाद में गर्मी के महीना छलै, गर्मी में कहीं छुट्टियो भेलै, विद्यार्थी एकटा बेहोश भऽ कऽ छुट्टी देबऽ पड़ल, गिर पड़लै। कोनो रूम में जे हमसब कहली जे एहिठाम 2000 के सोलर अली पंखा लगाए, माने कोन एहिठाम लाखों लाख के आमदनी है से आंतरिक आमदनी स्कूल के सुनै छियै, लेकिन एहिठाम मतलब अखन तक विद्युत के लाइन जे है से काटि देने जे विद्युत कार्यालय के ऑफिस आबि कऽ कहू तऽ शैक्षिक संस्था के लाइन आबि कऽ विद्युत ऑफिस के कर्मचारी काटि दे, ओहि स्कूल के लज्जास्पद बात और की भऽ सकै। स्थानीय अभिभावक सब करीब 5 वर्ष से गांव के धरोहर के रूप में रहल विद्या के मंदिर ओहि स्कूल के सुधार होइक से उद्देश्य से हर हिसाब आ लेखा परीक्षण के मांग केला पर प्रधान अध्यापक पवन कुमार लाल कर्ण समय आइ काल्हि करैत टारि रहल अभिभावक मात्र नहि भ शिक्षक सबके समेत उपराग सुनल गेल। चौक लऽ कऽ जाइ छलियै सब दिन, ओहिना डस्टर चौक लऽ कऽ गेली लऽ कऽ एली। विद्यार्थियों सबके अवस्था देखै छलियै तऽ कतेक ABCD नहि आबि रहल है, नीचे के स्तर से किछु नहि आबि रहल है। हमरा बहुत समस्या भेल। हेड सर के हम बहुत बेर कहलियै से सर कथी कहै छी बोर्ड में तऽ एको रति लिखाए नहि रहल छै। तऽ हमरा हेड सर कहलथि जे कथी कहै छै कानक के मोन तऽ आँखि में पड़ि गेल, एहने किछु फकरा सुनेलथि हमरा। तकर बाद ई समस्या सब पढ़ाबऽ में तऽ देखलियै कि मतलब व्यवस्था नहि भेलै नीक। तकर बाद की केलखिन सर सब एहि कातसँ साइड कऽ ओहि साइड 9 क्लास के लऽ गेलखिन। ओकर बाद आब टीचर सबसँ सबगोटा हमसब उठि कऽ कि हँ आब हमरा सबके लेल किछु ने किछु आवाज उठाबऽ पड़तै, पढ़ाबोमे दिक्कत भऽ रहल छै हमरा सबके। तऽ ताहि सम्बन्धी शिक्षक सब सेहो आवाज उठेलियै। आब ताहिके लेकिन देखै छियै हेड सर कोनो किसिमके मतलब अथी रेस्पॉन्से नहि केलखिन। शिक्षक सभक बात सुनला पर समेत प्रअकर्ण के दादागिरी के कारण विद्यालय के अवस्था तहस नहस भेल देखल जाइत अछि। प्रअ विद्यार्थी, अभिभावक आ शिक्षक केओ समेत संतुष्ट नहीं देखल गेल। एम्हर विद्यालय के लेखापाल देवपुरा के स्थानीय वासी समेत रहल विनोद कुमार झा प्रअ के अनुपस्थिति में स्वयं किछु कह आ कर नहीं सकबाक धारणा रखलनि। ओ हिनामीना लुकाबऽ के लेल पत्रकार आ स्थानीय वासी के आगू विद्यालय के आमदनी वार्षिक मात्र 10-12 लाख रुपया रहल समेत धारणा रखलनि, जबकि एकटा पोखरि के ठेक्का वार्षिक 8 लाख के दर से लागल अछि। फिर सब आरोप लगा रहा अभी तक नहीं भेल तो सब तो लगता है। तो फिर किया नहीं उपलब्ध कराउ छी इनका? नहीं तो टाइम तो देने रहिए, केना की भेल सर के नहीं एलखिन से बात आइ के हर हिसाब के बात छल। स्थानीय अगुआ युवा रामनाथ दास आब समेत अपना सभक मांग प्रति कोनो सुनवाई नहीं हैत त विद्यालय में तालाबंदी करबाक चेतावनी सहित अभिभावक सबके ओतऽ जम्मा केने छलनि। तालाबंदी करऽ के मन नहीं रहल, मुदा आब विद्यालय बर्बाद होबऽ से बचाबऽ दोसर कोनो विकल्प समेत नहीं रहल हुनक तर्क छलनि। ओ विभिन्न अपना सभक माग समेत सुनौने छलनि। विगत 5 वर्षदेखि सामाजिक प्रशिक्षण नभएकोले 5 वर्षदेखि हालसम्मको आय व्यय बिल भरपाई सहित हामीलाई उपलब्ध गराउनु पर्ने, माध्यमिक छात्रवृत्ति रकम 2,22,700 कहाँ छ, यदि बैंक खातामा छ भने बैंक स्टेटमेन्ट देखाउनु पर्ने, जग्गा मुआवजा रकम 4,28,720 हिसाब दिनु पर्ने, आर्थिक वर्ष 74-75 को छात्रवृत्ति किन अहिलेसम्म वितरण गर्नु भएको छैन, यो सबै हामीहरूको माग छ। स्कूल के विद्यार्थी सबके समेत अपने अपन दुख अछि। पढ़ाई के लेल उचित वातावरण आ समय में शिक्षक के अभाव के साथे विद्यालय के व्यवस्थापन एकदमे खराब रहल ओ सब अपन दुख व्यक्त केने छलनि। और नहीं जते कोर्स हो चाही तते अखन तक नहीं भेल छी, और अबै छी कनी काल के पढ़बै छी, सरो सब ओते नहीं अथी करै, और साइंस छी हेड सर के उ त एबे नहीं करै छथिन, शायदे कहियो अबै छथिन। सरकारी स्कूल कहल जाइ छै, एकरा गवर्नमेंट स्कूल कहल जाइ छै, लेकिन हमसब बेबस भऽ कऽ कोचिंग जनकपुरमे करै छी। बेबस होबऽके कारण ई छै हमर सबके स्कूलमे मूल रूपसँ पढ़ाइ नहि हो रहल छै, ताहिके कारण हमसब कोचिंग पकड़ने छी। आ कहऽके लेल जे हमसब रुपया नहि तीर कऽ एहिमे पढ़ै छी, लेकिन हमसब पूर्ण रूपसँ रुपया तीरै छी आ कोचिंगमे पढ़ै छी। हमर सबके स्वास्थ्य घंटी रविन्द्र सरके जे स्वास्थ्य घंटी अखन तकमे लगैए 7 महीना बीत गेलै, 2 दिन मात्र पढ़ाइ भेलै अखन तकमे। आर कोनो कोनो सब्जेक्ट ये से 25% नहीं पढ़ाई भेलै। एसी एग्जाम के लेल 25% तैयारी अखन तक में नहीं भेलै। हमर सबके 9 क्लास में जेहन छात्रवृत्ति नहीं देलक, सर के कहल जाइ छी तऽ सर कहै छै कि हमरा तोरा सबके देख कऽ डर लगे। एना कऽ किछु व्यक्ति के अपन निहित स्वार्थ के कारण शिक्षण संस्था जेहन सामाजिक संस्था सबके प्रभाव समाप्त होइत गेल रहितो सरोकार वाला निकाय मौन रहल स्थानीयवासी सब दुख व्यक्त कयलनि अछि। कुल 600 विद्यार्थी रहल ओहि विद्यालय में शिक्षक आ कर्मचारी के 10 गोटे थाई सहित कुल 18 गोटे जनशक्ति रहल अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम। राष्ट्रपति विद्या भण्डारी आइसँ कतारक औपचारिक भ्रमण कर लागल अछि। काल्हि बेरियामे बैसल मंत्री परिषद बैसार कतार के अमीर शेख तमीम बिन हमाम अल थानीक न्योतामे आइसँ राष्ट्रपति भण्डारी 3 दिनक कतार भ्रमण स्वीकृत केलक अछि। राष्ट्रपति भण्डारीक कतार भ्रमण मुख्य उद्देश्य दू देश बीचक सम्बन्ध आ सहयोग विस्तार रहल सरकारक प्रवक्ता एवं संचार तथा सूचना प्रविधि मंत्री गोकुल बास्कोटा जानकारी देलनि अछि। भ्रमण के क्रम में नेपाल, भारत, कतार बीच कृषि तथा पशुपक्षी स्वास्थ्य सुरक्षा प्रेस तथा सूचना आ कूटनीतिक पासपोर्ट सम्बन्धी अलग अलग समझदारी पत्र में सेहो हस्ताक्षर हैत। मंत्री परिषद बैसार से नेपाल आ मलेशिया बीच मजदूर भर्ना तथा रोजगारी सम्बन्धी समझदारी पत्र में हस्ताक्षर करबाक हथियार श्रम रोजगारी तथा सामाजिक सुरक्षा मंत्री गोकर्ण बिष्ट के देलक अछि। तहिना बैसार से गोरखापत्र संस्थानक महाप्रबंधक बसंत प्रकाश उपाध्याय के पदमुक्त करबाक निर्णय सेहो कयने प्रवक्ता बास्कोटा जानकारी देलनि अछि। सरकार सब सरकारी निकाय में विद्युतीय प्रणाली से पत्राचार कर विद्युतीय पत्राचार व्यवस्थापन निर्देशिका सेहो नेपाल राजपत्र में प्रकाशित करबाक निर्णय केलक अछि। अस्थायी करार तथा मजदूरी में काज करवाला कर्मचारी सब स्वतः स्थायी कर दबाव दैत संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्रालय में धरना देव शुरू केलक अछि। ओ सब स्वतः स्थायी कयल जेबाक मांग सहित ज्ञापन पत्र लऽ कऽ संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्री लालबाबू पंडित के बुझाबऽ काल्हि मंत्रालय पहुंचल छल, मुदा ओ सब मंत्री संग भेट नहि पौला बाद मंत्रालय आगे धरना देव शुरू कयने छल। 30 वर्ष धरि सरकार के सेवा में रहल अपना सबके मांग के संबोधन कर सरकार तैयार नहीं भेला से मंत्रालय आगे धरना देव बाध्य होबय पड़ल। अखिल नेपाल सरकारी अस्थायी करार तथा ज्यालादारी कर्मचारी श्रमिक संघक उपाध्यक्ष कुमार राउत जानकारी देलनि अछि। ओ अपना सभक मांग संबोधन नहि भेला पर सरकार विरुद्ध आंदोलन कर बाध्य हेबाक चेतावनी सेहो देलनि अछि। अस्थायी करार तथा मजदूरी में काज करऽवाला कर्मचारी सब स्वतः स्थायी करबाक अपना सभक मांग संबोधन केनाइ बदला सरकार से स्वैच्छिक अवकाश के प्रस्ताव आनल गेल पर आपत्ति जनबैत काल्हि से दैनिक 1 घंटा मंत्रालय आगू धरना देब शुरू केलक अछि। ओ सब अपना सभक मांग संबोधन नहि भेला पर छठि बाद देशभरि आंदोलन के कार्यक्रम संचालन करबाक घोषणा सेहो केलक अछि। समाचार में फिर से व्यवसाय विश्राम के पुनः समाचार में स्वागत है। बाँकी प्रसंग नेपाल पत्रकार महासंघ काभ्रे पलाञ्चोक के शाखा का सदस्य जीवन पराजुली का सवारी दुर्घटना में पड़िक 24 वर्षक अल्पायु में निधन भेल खबर से स्तब्ध भेल जनौलक अछि। महासंघक महासचिव रमेश बिष्ट से जारी विज्ञप्ति में दुर्घटना में घायल भेल सभक शीघ्र स्वास्थ्य लाभ के कामना कयल गेल अछि। काभ्रे पलाञ्चोक के मडनदेवपुर नगरपालिका 6 स्थित चुरे थुम्का में 3 6 2 8 7 जीव दुर्घटना में पत्रकार पराजुली सहित 3 गोटे के निधन भेल छल। 8 वर्ष सक्रिय पत्रकार Parajuli Kantipur television, AB news television लगायतक संचार माध्यम में काज कयने छल। पछिल्ला समय रेडियो गौरव में आबद्ध पराजुली के निधन से एक ऊर्जाशील युवा पत्रकार गुमाउने महासंघ जनौलक अछि। महासंघ स्वर्गीय पराजुली प्रति श्रद्धांजलि अर्पण करैत हुनक आत्माक चिर शान्तिक कामना केलक अछि। महासंघ एहि दुर्घटना में परि निधन भेल प्रहरी नायब महानिरीक्षक सुशील कुमार भण्डारी आ नेपाल ट्रेड यूनियन कांग्रेसक प्रदेश नम्बर 3 के अध्यक्ष विनोद कार्की प्रति सेहो श्रद्धांजलि अर्पण कयलक अछि। एहि बीच प्रहरी प्रधान कार्यालय संवेदना संदेश जारी करैत दुर्घटना में प्रहरी नायब महानिरीक्षक सुशील कुमार भण्डारी के निधन भेल प्रति श्रद्धांजलि अर्पण करैत शोक स्तब्ध तथा आत्मक चिर शान्तिक कामना केलक अछि। दहेज बिना विवाह करऽवाला एक मुस्लिम जोड़ी के वीरगंज में सम्मान कयल गेल अछि। सामाजिक कुप्रथा रूप में रहल दहेज विरुद्ध के जागरण मंच सरोज अंसारी आ शहनाज अंसारी के जोड़ी के प्रशंसा पत्र सहित सम्मान कयल गेल अछि। सर्लाहीक बलरा नगरपालिका वार्ड नम्बर 6 मिर्जापुर घर भेल 29 वर्षक सरोज आ वीरगंज महानगरपालिका नम्बर 13 मुरलीक 26 वर्षक शहनाज शनिदिन निकाह अर्थात विवाह भेल छल। पेशासँ शहनाज आ सरोज दुनू इंजीनियर रहल अछि। दहेज बिना आदर्श तथा उदाहरणीय निकाह केलासँ ओकरा सबके सम्मान कयल गेल मंचक अध्यक्ष विश्वेश्वर प्रसाद चौधरी बतौलनि अछि। अब खेल समाचार। यूनिसन ग्रुप ऑफ स्कूल पर्सा के आयोजना में 17वां T20 cricket tournament 2075 खेल वीरगंज के नारायणी रंगशाला क्रिकेट मैदान में भेल टूर्नामेंट के दोसर दिनक प्रथम क्रिकेट खेलक जूनियर तर्फ मनोकामना मावि आ होली एंजल मावि बीच भेल प्रतियोगिता में मनोकामना मावि 20 ओभर में 8 विकेट गुमा क 80 रन बनौने छल। होली एंजल मावि 15.4 ओभर में 8 विकेट गुमा क 81 रन बना क विजयी भेल अछि। त उक्त खेल में man of the match Holy Angel मावि क आदिल अंसारी घोषित भेल छल। तहिना क दोसर खेल के जूनियर तर्फ मास्कोट मावि आ न्यू वेव मावि बीच भेल क्रिकेट खेल प्रतियोगिता में न्यू वेव मावि 14.2 ओभर में 10 विकेट गुमा क 70 रन बनौने छल। मास्कोट मावि 15.1 ओभर में 8 विकेट गुमा क 70 रन बनाकर विजयी भेल अछि। उक्त खेल में man of the match Maskot मावि क सुजित प्रजापति भेल छल। तहिना क तेसर खेल सीनियर तर्फ माउंट हरमन मावि क विद्या सदन मावि बीच भेल खेल प्रतियोगिता में माउंट हरमन मावि 20 ओभर में 9 विकेट गुमा क 80 रन बनौने छल त विद्या सदन मावि 13.5 ओभर में 7 विकेट गुमा क 81 रन बना क विजयी भेल अछि। साथे उक्त खेल में न्याय man of the match Vidya Sadan मावि क दिलसाद अंसारी भेल शिक्षक छेदुप लामा जानकारी देलनि अछि। ई खेल में उत्कृष्ट खेल प्रदर्शन करबाक मावि क खेलाड़ी सबके Unison youth group of school Parsa क पदाधिकारी शील्ड प्रदान क सम्मानित समेत काल्हि खेल मैदान में केलनि अछि। अंतिम मुख्य समाचार एक बेर फेर से। प्रदेश 2 के स्थायी राजधानी आ नामक विषय में सुझाव के लेल आयोग गठन, आयोग के 45 दिन के म्याद। नेपाल प्रहरी से देशभरि समुदाय प्रहरी साझेदारी अभियान शुरू, महिला हिंसा रोक प्रदेश 2 में हेलो सीएम ऐप सार्वजनिक। राष्ट्रपति भण्डारी 3 दिनक कतार भ्रमण में मंत्री परिषद से स्वीकृति देल गेल। अस्थायी करार तथा मजदूरी के काज करवाला कर्मचारी सब आंदोलन में स्वतः स्थायीकरण दबाव दैत संघीय मंत्रालय में धरना। पर्सा क्रिकेट टूर्नामेंट में जूनियर तर्फ हेलो एंजन मास्कोटा सीनियर तर्फ विद्या सदन विजयी। व्यस्त अपनी जय ठाम संपन्न होते पल पल खबर तेज नजर देखते रह अपन टेलीविजन। नमस्कार।